मुर्गा के टंगड़ी पोठिया मछली कुल हमें अपना फ्राई कर दा, आगे से हम ना डालम ये भौजी, पीछे से तनिका टराई कर दा, आगे से हम ना। कोना छै भैयार वाले? है छोड़ न दियो, हर बात रहे चंगने घर बाहर है मना। की करना थोड़ी झाड़ तेल रखल छै सौंसे ना पकड़ल छै। चलू ना के जाओ ना। चलि ला। कथी थोड़े साल से हम ही बच्चे बुझलियै? कथी ला? थोड़े साल से ही बच्चे ये दोनों प्राणी सबसे फर्स्टे होली खेलबे। दुनू प्राणी फर्स्टे होली खेलबै? हाँ, सबसे फर्स्टे, यानी कि कोई शुरुआत नहीं केना हेतै होली के, कनिये एक रति घुन घान हेतै तखनिये खेल ले, यानी कि अपना सबके खुशी बनल रहते होली सब। ये होली के 10 ना टाइम छै बुझलियै? आदमी होली के बहुते टाइम। अरे यहाँ ये सब काम राज क्या लिया आ तऽ हम कहै छियै से कोनो बात नहि छै। सुनू ने। की कहै छै कहू ने। चलू ने अपना आरके होली खेलेब। नहि खेलबै होली, जरूरी नहि छै खेलैके। होली एलै तऽ लगिचा गेल छै होली तऽ दुनू। होली कनि बड़ टाइम छै बुझलियै? कते सेहनता से अबीर कीन के लाबलियै 2टा पुड़िया, चलि जाइ छै दुनू प्राणी खेलबै होली। अनचोके में कोई रंग अबीर दए देतै, फेर अबीर दए, हमरा मन बाँटले रहै छै। के दए देत अहाँके रंग? हमरो कोई दए सकै छै, अहूँ को कोई दए सकै छै, ताहि दुआरे कहलियै दुनू प्राणी में पहिले शुभ शुभ का होली खेल लेबै, खूब बढ़िया से रहतै। एवरी साल नया कर बढ़िया साल बीततै। छोड़ि ने दियौ। नहि खेलू की हेतै? देखियौ 2टा पुड़िया कीन के लाबलियै, केहन केहन अबीर छै। बंसीलाल आरा रोड गुलाब, बाप रे ओरिजिनल छियै। ओरिजिनल के जरा खेबै? या ने आ तऽ बैठू ने, हम कात कात घूरल फुरै छी आ अपन काम से एकरा तऽ फुर्सते नहि रहै छै। हे तेरी में तऽ ये दीदी साँझ पड़लै। तब बाहर आब ने कनि, यौ ने हमरो बात बुझियौ ने, हमरो दुख बुझियौ ने। ओ होली खेल के नहि हेतै बाहर? नहि। हे तेरी में यहाँ तऽ कहै छै मोने हमर तोड़ि दैत रहै छी। मन तोड़ि दै बोलो सब। यौ ने तऽ बोलो सब, ओते एकरा घर बाहर लगै छी, कखनो कुछो करऽ लगै छी। अखनी एनी साड़ी पहिने तखनी रंग रंग खेलबै। जा अली आबि बैठू तऽ। ये बैठू ने पहिले, बाप रे एना कहीं केलक हँ, बाते ने बुझैत रहै छै। लेकिन हम खाइतो रहिए। पकड़ू नहीं, पकड़ू नहीं, पकड़ू नहीं। रुकू इधर किताब। कथी खाइत रहियै? लाइ? हाँ। कतऽ से गाम से आयल रहै से लाइ रखने रहियै? कते से अंता सब होली कलियै अभी तक शुभ शुभ के दुनू प्राणी खेलै छै ने होली तऽ सम्मत बनल रहै छै। ये ये कते नीक अबीर लावलियै। ये बड़ अबीर काम करते, काम धंधा नहीं करते, काम ई की करे? पकड़ू हमरा काम कर दे बुझलियै? होली कखनी 10 ना टाइम छै बुझलियै? 10-20 ना टाइम छै, अखनी टाइम छै होली के। टाइम छै से तऽ बुझलियै। हम अहाँके बौकी छी ने? हाँ। हम तो के बौकी नहि जेबै। नहि। हमारे आयल रहब ने? हाँ। अहाँ लगा सकै छियै ने? लगा सकै छी। जरूरी अहाँ लगबै कखनी रह। से बात नहि बुझलियै, हमरो मन मन छै फागुन चढ़लै तखनिये से होली होना चाही। फागुन एलै तखने से होली खेलना चाही। मन हमर सो एकदम चप चप करै छै, जहिया से फागुन चढ़लै तहिया से हर वक्त रुइया रहै छै काटो काट चप हमरा। चप करै छै तोरा, अखनी होली के टाइम चलेला। हमको बाप गो कथी ल बोलो से देख रुइया रुइया खड़ा। एक एक कथी दिन दोसर के मोगी छियै ग, दोसर के जाइ छियै ग। की को- तोरा मोगी छौ ने? फागुन के छियै ई सब, ई सब बसंत ऋतु होइ छै ने, दुनू गोड़ा में प्यार बढ़ै छै। ए कते कते नीक। एकरा जे एना सैया डालता चोली के भीतर, कनि बाहर करू ने, बाहर न करू, कथी के शरम होइया? ढोरी कहाँ राखै छै? छियै ये। ढोरी में देबै, ढोरी में सैया डालता ढोरी के भीतर। आय हाय हाय हाय। मुझे सब भए गेलै या बोला। एके रति हमरो लगा दिया। होली रे सरा रा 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 रा। आब हमरा टेंशन नहि रहतै, दुनू प्राणी खेल आब तऽ हम- खेल खेल लेलियै ने। चलू उड़ा दियौ रंग अभी। आब भेल, आब यहाँ काम कए ली। आब अहाँके मन भरि गेल ने? भरि ओतने बात खातिर यहाँ के पछुएना पड़े छलियै, ये कनि हमरा संग में खेलू ना। ए अहाँके तऽ दिमाग अहाँके बना पास में ना अपनो दिमाग से अहाँके मौगी लग लोग भागल जाइ छलै। से बात नहीं छै, भागल नहीं जाइ छै। हम ऐसे करते रहबा दोसर कोई दए देतियै तब तऽ बहुरिया हमारा दए देलकै दोसर कोई। असत कहै करते छै नदिया लेके दही जमैहा घुमेली बजरिया चाचा हो। चुपू नहीं अरे है। चाचा हो तनिक डहल दी जोरानामा हो चाचा जी। होली है। नदी हे कहै छै नदिया लगे दही जमैया ढकना लगे तकना पुरैत रहै छै जोरन। कोइ जोरन दए सकै छै फागुनमे, ताहि दुआरे ओहि सबसँ पहिले जोरन हम देबै ने, बहुरिया हमारा देतै दोसर कोइ। ए अहाँ मत हम बिल्कुल न सकब बुझलियै। आबो हमरा काम करऽ दिअ बुझलियै ने, काम हमर हुसल जाइए। एवरी देव ये होली मनेबै तब रिकॉर्ड न काम कए देबै। राम खेलन के होली देखते आदमी सब तऽ कुरकुट भए जेतै। आबऽ ने दै कनि लेक्चा ने दे, आइ तऽ शुभ आरम्भ केलियै, आब शगुन बनि गेलै। ई ओरिया के राखै छियै की? हँ राखि लिअ खूब कऽ कस। बाप रे होली खेल के तऽ देह जरल जाइ छै। अपनो घर में बोरा दैया हमरा। सुनू ने, एकरा राखू ने ओरिया के। कतऽ राखबै ये? ओरिया के राखू, जखनी जखनी मांगब ने, जखनी जखनी हमरा मन हेतै सिरमे में राखब। 12 बजे राति के मन हेतै तऽ 12 बजे राति के हम लगबै लए भीड़ जेबै। हँ जखनिये मन तखनिये। ओ फागुन चढ़ल छै तऽ जखनिये मन तखनिये। कहै छै मुर्गा के टंगड़ी पोठिया मछली कुल हमें अपना फ्राई कर दा, आगे से हम ना डालम ये भौजी पीछे से तनिका ट्राई कर दा, आगे से हम ना। ए, अहाँके भौजी छी हम। से नहीं मतलब कि होली में तो चले छै ए, छै पटारो हम ई- दिनो के लगा सके ई छै, बात- रातो के ई लगा बात सके। हम नहीं बुझलिए, घर वाली छै हम तऽ भौजी के नाकल चलिए, से बात हम नहीं बुझलिए। भौजी एकटा कहब में छै, गीत में छै भौजी जेना अपना आरके तऽ परानी ने हँ, छियै, हमरा बाप कोइ रे। नहि छै अहाँके। हम्म। मन कहिया तऽ मन- चप चप आइ तऽ मन राति के जब लगेबे टा करबै, जान नहि छोड़बै है। आइ तऽ देबै पोरे पोर में रंग लगेबै। हे राखि दै छी सिरमा में। राख।